नमस्कार। अपने लोकनिसँ आग्रह अछि जे बाबा जे महादेव छथि, जिनका हमरा लोकनि एते पूजा करै छी, सावन महीनामे बाबाके पूजा, महादेवक पूजाके विशेष मतलब रखै छै। हमसभ मैथिल बेसीसँ बेसी संख्यामे जाइ छी बैद्यनाथ धाम, सुल्तानगंजसँ जल भरि कऽ हम बाबाके चढ़बै छी, बाबाके आशीर्वचन लऽ कऽ। बाबाके मिथिलासँ बेसी लगाव रहलनि, केना ओ पहचानतै जे मिथिलासँ एलहुँ हेँ? तऽ ई पाग पहिर कऽ यदि जेबै एहि बेर आओर बाबाके, तऽ बाबा विशेष रूपसँ पहचानि सकै छथि। आ बाबासँ हमसभ आराध जे छै से विनती करियनि, बाबासँ जे छै से हमसभ आशीर्वचन ली जे मिथिला पर एक बेर नजरि जे छै से ओ देथिन, जे मिथिला जे पिछड़ल अइ ओ मिथिलाके उद्धार करथिन आओर मिथिला केना धन्य धान होइ, सुखी सम्पन्न होइ, शान्ति होइ, आपसमे लोकसभ केना एक जे छै जकाँ रहै, जाति धर्मसँ ऊपर केना उठि कऽ जे छै सब जे छै एक मेल मिलापसँ एकटा कम्युनिटी लाइफ केना आओर बढ़िआँ ढङ्गसँ लोक जे छै से बितेतै। ई आग्रह अपनेसँ अछि जे बाबासँ के दर्शन करै लेल जाइ सुल्तानगंजसँ पानि भरि कऽ। सब कमरियासँ आग्रह अछि जे पाग पहिर कऽ जाइ और बाबा के दर्शन करी, बाबा पहचानतैथ। धन्यवाद।